फर्स्ट क्लास कहे हैं, इसके लिए मैं धन्यवाद करता हूँ आपको, तो आए और इस बात को उजागर कर रहे हैं। दलित का परिभाषा होता है राजनीति पार्टी में प्रतिनिधि बन जाइए, सांसद विधायक बन जाइए और झूठों का राग अलापते रहिए कि मैं दलित हूं इसीलिए मेरे साथ इस तरह का व्यवहार हो किया जा रहा है। मगर वास्तविक में जो दलित है, जो जमीन से जुड़ा हुआ है, जो जिसकी आर्थिक स्थिति बहुत ही दयनीय है, दुर्भाग्य कहें, उसे तो लोग दलित मानते ही नहीं हैं, वो चाहे राजनीति पार्टी हो या दलित का संगठन। इसीलिए ना समस्तीपुर लोकसभा के दलित सांसद को दलित बस्ती के विद्यालय का थोड़ा भी ध्यान नहीं है। अगर ध्यान होता तो कम से कम दलित बस्ती का विद्यालय की इस तरह की स्थिति नहीं होती। हम तऽ सिर्फ अहाँसँ एतबी टा कहै छी जे एहि दलित के उद्धार करऽ के लेल शासन जे काज कऽ रहल छै, प्रशासन या सरकार के जे योजना छै ओकर फायदा दियाबऽ मे अहाँके की प्रॉब्लम भऽ रहल है? आखिर छठ पोखरि के घाट बनेलासँ की एकरा सबके विकास भऽ जेतै? की पोखरि के घाट बनेलासँ एहि बच्चा के शिक्षा भेट जेतै? की बेंच डेस्क सिर्फ स्कूल में देलासँ धिया पुता पढ़ि लेतै? आखिर अहाँके विकास अछि कतऽ? अहाँके विकास कोन योजना में चलैया? हम अहाँके देखाबै छी स्कूलक वास्तविक स्थिति। आउ इम्हर आउ। ये देखियौ, ई छै स्कूल। ई कै साल पहिले से बनल छै स्कूल? ई कते दिन से छै स्कूल? हाँ? कनि जोर से बाजू, अहाँ सब तऽ एखन बड़ जोर से बजै छी। 8 8 साल से। कनि आउ, आगा आउ तऽ। ई इम्हर आउ, हाँ, एहि साइड आउ, एहि साइड आउ। कहिया से ई स्कूल बनल छै? एगो अंदाज बताउ। 10-20 साल भऽ गेलै। 8 साल विपिन जी कहै छथिन, 10-20 साल भऽ गेलै हन। 10-20 साल से स्कूल छै, मतलब 8 साल से ई मकान बनल है। हाँ। सएह? बनल छै, हाँ। तब ई देखै छियै। ई जे ई जे स्कूल बनलै, ई सेम अहिना बनलै कि मतलब कुछ बनल रहै बढ़िया से आ ओ ढहि ढनमना गेलै? कुछ नहि बनलै। अहिना जोड़ाइ भेलै, दबाल आ ढलाई भेलै, आ बस ओहि से कुछ नहि बनलै। ने खिड़की लागलै, ने केबाड़ लागलै, कुछ भी नहि लागलै। ओहिना मे बच्चा के पाँच गो के पढ़ाबै लिखाबै ले अपन पाँच गो जनानी आबै है आ तीन गो, तीन गो मर्द आबै है। भरि दिन अपन कुर्सी लगा के अपन टाइम बिता ले, 4 बजे अपना अपना घर चलि जाइ है बच्चा। कोई पाँच गो आयल, कोई नहि आयल। नहि ओहि बच्चा के एगो बिस्कुट मिलनाइ, नहि ओहि बच्चा के कभी खिचड़ी देनाइ। आ पिकअप के पिकअप चाउर बुकिंग भऽ जाइ छै, राति राति के सेल भऽ जाइ छै। अच्छा, अहाँके नाम की भेल? हमर नाम है जगिया देवी। अच्छा, जगिया देवी। घर घर कतऽ भेल? घर भेलै इएह टोली मे छियै, सदा छियै टोली भेबे, रात रोड काटमे हमर घर। नहि, ई गाँव के नाम की छै? एहि गाँव के लौदी पोखरि बजै है। लौदी पोखरि। हाँ, भच्ची पीछे अगिला बजै है। आ ई हमरा के लोधी पोखरि बोल छै, मने नहि, भच्ची। गांधीनगर लोधी नहि, पोखरि बोली। लौदी पोखरि गाँव कोन गाँव छै? गाँव कोन छै? भच्ची, भच्ची टोला का पड़े है। नाम है गांधीनगर लोधी पोखर भच्छी। हाँ, लोधी पोखरि भच्ची पड़े है, हाँ। तऽ अहाँ सब जे छै से कहियो कोनो नेताजी के या कोनो विभाग के ई चीज कंप्लेन नहि केलियै जे हमर धिया पुता पढ़ैया एहिठमा, मारल जायत कहियो सबके सब घर? एगो बात बुझबै, एगो मैडम है ने सर, ओकरा जे कनि बच्चा यार के जे मने कुछ भी भऽ जाइ छै, कनि गार्जियन एगो दूगो महिला आबै छै आ उ कनि जे दूगो चारि गो महिला बजै छै, ओकरा जे कनि बोली ज्यादा होइ छै, ओकरा अंदर आब दुख है कि की है, उ दू चारि बात बजल आ तुरंत लागत कि जेना एकदम भऽ जाइ छै, टाट भऽ जाइ छै, समझ ने? ओहि पर औरत आर के जे मर्द आर कहलकै जे मर्द आर गुस्सा आर औरत आर के दमसा उमसा देलक जे नहि बजली, कुछ हाइटस भऽ जेतै, कुछ मरि जेतै। ओ औरत से माने अहिना कऽ के तऽ ओहि डर से नहि आबै छै महिला सब बजै, ओहिना चलै छै, ओहिना। हम अहाँके बता दी, फेरसँ हम कहि रहल छी, हमर नाम है विकास। हम कोनो मुद्दा में जल्दी हाथ नहि दै छियै आ जँ हाथ दै छियै तऽ न धमका चलै छै, न धमकी चलै छै आ न पैघ चलै छै, न छोट चलै छै। हँ, पुलिस के मंगा लेलक। जे भी व्यक्ति एहि संस्था से जुड़ल छी, अपन कर्तव्य के आइ से पालन शुरू कऽ लिअ। अदरवे विभाग अहाँ पर कार्रवाई करत आ या नहि करत, ओ हमर जिम्मेदारी रहत, ठीक छै? कियाकि हिनका पास जब एतेक ऑप्शन रहितनि तऽ इहो रोज पब्लिक स्कूल दरभंगा में अपन बच्चा के एडमिशन करबैत। हाँ हाँ ठीक। हिनका सबके पास बढ़िया व्यवस्था रहितनि तऽ इहो अपन बच्चा के पटना या दिल्ली में पढ़बितनि। पढ़ितै सर, हाँ। अहाँ हिनके कमाई के पाई लऽ कऽ 50,000 60,000 तनख्वाह उठबै छियै आ स्कूल के एहि स्थिति पर एको बेर विभाग से अहाँ संपर्क नहि केलियै। आइ 8-10 साल से स्कूल के स्थिति छै, तऽ ई उचित नहि हैत। आ रहलै तऽ हम बाजै नहि छियै। फेर हम बेहतर हैत जे एहि स्कूल के जे भी विभागीय कारबार अहाँ सब केने छियै ओकरा एट रैंडम अहाँ सब जे छै विभाग में लागि जाउ जे आखिर अहाँ जे भी विभागीय काज के लिए ओकर रिजल्ट की छै। अदरवे काल्हिसँ हमसब खुद एहि पर लगबै। हमर संगठन है मिथिला विकास संगठन, जे खुद एहि स्कूल के जीर्णोद्धार के लेल पूर्ण रूप से काल्हिसँ पूरा टीम लागि जेतै दरभंगा जिला के। बाद बाकी जब धमकी देवा के बात हुआ जे किनको एहिमे से, तऽ आइ के बाद से धमकी देनाइ कोनो भी व्यक्ति छोड़ि देब। अहाँके बार बार हम कहि रहल छी जे विकास हमर नाम है, जिनका जे धमकी देबऽ के हुए हमरा डायरेक्ट दऽ देब, हमर नंबर लगभग में सब लग छै, ठीक ने? कियाकि अहाँके विधायक बुते कुछ नहीं उखड़ल तऽ अहाँ सब की उखाड़ब। रहले अहाँके स्कूल के स्थिति, ए विधायक जी देख लीजिए, आप हमको बोले थे ना, केस किए थे ना, तो देख लीजिए आपके ही विधानसभा का स्थिति और इस स्कूल को आप भी देखिए और आप उन लोगों को भी दिखाइए जो आपके चमचई करते हैं, जो आपके दलाली फरोशी पे जीते हैं, उनको भी दिखाइए, क्योंकि उनके बच्चे आपके दलाली फरोशी वाले पैसे से पटना दिल्ली पढ़ते हैं, लेकिन यहाँ के बच्चे हरदम अपनी मौत की आहट में यहाँ बैठे रहते हैं। दिखाइए इनको। ये है स्कूल, ये है क्लासरूम, ये क्लासरूम। अब इसका आपको शुरू से, एक मिनट, बाहर आइए, बाहर आइए, आप बाहर, बाहर आओ, हाँ बाहर आओ, हाँ बाहर आओ। ये देखियो, एहि स्कूल के हम गेट देखा रहल छी। एगो गेट ई भेलै, दोसर गेट एगो ई भेलै। अब अंदर आओ, अंदर आओ, अंदर आओ। तेसर गेट ई भेलै जे पोखरि में से बच्चा सब एते पढ़ल। चारिम गेट ओ पोखरि में से एते। पांचिम गेट है इम्हर देखबियौ, पांचिम गेट एहि स्कूल, एहि क्लास से ओहि क्लास में डायरेक्ट चलि जाओ, कोनो अहाँके गेट के जरूरत नहि छै। ई भेलै। आब छठम सातम गेट सब देखा रहल छी। एहि स्कूल में, एहि स्कूल में केवल गेट भेटत और कुछ नहीं। आब जाओ, अब ई चारि पांच टा गेट देखेलहुँ। हैया छठम गेट, हैया देखियौ छठम गेट ई छै। अयो दने घुसि कऽ विद्यार्थी आबि सकै छथि, मास्टरो सब आबि सकै छथि। ई भेलै गेट स्कूल के। ठीक, इम्हर जे गेट सब छै, फेर और गेट देखियौ। अखन ओरिजिनल गेट देखेनाइ बाकी है, जे चोर दरवाजा छै ओ मास्टर साहब सबके आबऽ लेल छै, ओ आ विभाग के लोग के आबऽ के लेल छै, शिक्षा विभाग के लोग के। अब ई दरवाजा देखियौ, ई दरवाजा टॉप 10 छै। हम अइया एहिठाम के देखियौ, ई टॉपर दरवाजा छै। एहि दरवाजा में कोनो बढ़िया व्यक्ति के बच्चा नहीं पढ़े छनि एहि स्कूल में। एहिमे सिर्फ दलित के ज्यादातर बच्चा पढ़े छै, तें एहि स्कूल के स्थिति छै। आ अखन हमरा साथ एहि पंचायत के सरपंच सेहो छथि। एक सेकंड, अगर अगर पूरा लिअ पूरा। हमरा साथ अखन एहि पंचायत के सरपंच छथि। शर्म हिनको अयबाक चाही, सामने में कहै छियनि, शर्म हिनको अयबाक चाही। आ जब वास्तविक में हिनका कनिको शर्म एलनि तऽ निश्चित आइसँ एहि चीज के लेल ई अपना आपके आगाँ अनता, कियाकि पंचायत हिनकर छनि और पंचायत में एक्टिव रहना, पंचायत के दुर्दशा पर बात केना हिनकर कर्तव्य छनि, प्रथम कर्तव्य हिनकर बने छनि। लेकिन पता नहीं किया हिनका सबके जे भी हो लापरवाही कही, और ई सरपंच, मुखिया जी, वार्ड सदस्य, उप सरपंच, उप मुखिया, ई सबक जिम्मेदारी छै, या फिर पंचायत में जे राजनीति करे छै, जे भी कोनो पार्टी स्तर से होय, जे कोनो पार्टी से होय, हुनकर सबके दायित्व बनै छनि। लेकिन शर्म आबैया ओहि सब प्रतिनिधि और ओ पंचायत के राजनीति करऽ वाला पर, जे आखिर जै पब्लिक के सपोर्ट से ओ राजनीति करै छथि, जै पब्लिक के सपोर्ट से आनंद पार्टी में ओ दलाली खाइ छथि, ओहि पब्लिक के पढ़ऽ के लेल स्कूल जहन मंदिर के स्थिति जँ एहन छै तऽ छी अछि अहाँ सब।